नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी राशि। बिहारक मधुबनी से एकटा पैघ खबर सोझा आयल अछि। एनआईए टीम द्वारा रवि दिन 30 जुलाई का भोरे मधुबनी में छापा मारल गेल। बेनीपट्टी थाना क्षेत्रक अंतर्गत मकिया गाम में उज्जैर नामक शिक्षकक घर पर पहुंचल 10 सदस्यीय टीम हुनका संगे हुनकर दुनू बेटी से सेहो पूछताछ केलक। टीम एकटा मोबाइल सेहो जब्त केलक, जकरा ओ अपन संगे लऽ गेल। टीम भोरे 11 बजे पहुंचल छल। जनतब दी जे मोहम्मद एहतेशाम नामक एकटा युवक के रवि दिन भोरे एनआईए टीम द्वारा दिल्ली हवाई अड्डा पर हिरासत में लेल गेल छल। एहतेशाम दिल्ली हवाई अड्डा से विदेश फरार हेबाक प्रतिक्रिया में छल। एहिसँ पहिले विशेष टीम हुनका पकड़ि लेलक। एकर बाद 10 सदस्यीय टीम 2टा गाड़ी में हुनकर गाम पहुंचल। एहतेशाम के एनआईए टीम द्वारा कोन आरोप में गिरफ्तार कयल गेल अछि, एहि बातक जानकारी नहि एनआईए टीमसँ आ नहि स्थानीय थानासँ भेटल। चर्चा भऽ रहल अछि जे मामला पॉपुलर फ्रंट ऑफ इंडिया से संबंधित अछि। कहल जा रहल अछि जे एनआईए टीम सदस्य द्वारा दिल्ली हवाई अड्डा पर हिरासत में लेल गेल युवकक पिता आ हुनकर दुनू बहिनक संगे बेनीपट्टी थाना पहुंचल छल। पिता आ दुनू बहिन के थाना में अलग अलग घर में राखि कऽ करीब 4 घंटा तक पूछताछ कयल गेल। जे मोबाइल हुनका सभक संग छल, ओकर जांच सेहो कयल गेल। जाइत काल टीम मोबाइलक एकटा जब्तक सूची बना कऽ लऽ गेल। एकर बाद 3 गोटेक पीआर बॉन्ड केलाक बाद थानासँ रिहा कऽ देल गेल। मोहम्मद एहतेशाम आ हुनकर बहिनक बीच मोबाइलसँ सोशल साइट्स पर भेल चैटिंग के गहन जांच कयल गेल छै। एहतेशामक पिता मोहम्मद उजैर अहमद अपन गाम मकिया में स्थित मकतब स्कूल में शिक्षक छथि। एहतेशाम पहिने मध्य प्रदेशक भोपालसँ बीटेक के पढ़ाई केलक आ फेर गुजरात में एकटा कंपनी में नौकरी शुरू केलक। एहतेशामक उम्र लगभग 26 वर्षक अछि। जनतब दी जे पटनाक फुलवारी शरीफ थाना क्षेत्र में पुलिस द्वारा राष्ट्र विरोधी गतिविधि में शामिल हेबाक आरोप में 26 गोटे खिलाफ पुलिस द्वारा जे प्राथमिकी दर्ज कयल गेल छल, ओहिमे बेनीपट्टी थाना क्षेत्रक मकिया गाम के मोहम्मद मुन्नाक पुत्र मोहम्मद तौसीफ आलमक नाम सेहो शामिल छल। वर्ष 2016 में तौसीफ आलम के पटना गांधी मैदान थानाक पुलिस राष्ट्र विरोधी नारा लगेबाक आरोप में गिरफ्तार कऽ जेल पठा देने छल। ओहि मामला में ओ वर्तमान में जमानत पर जेल से बाहर अछि। करीब 1 साल पहिले एनआईए मोहम्मद तौसीफ पर छापा मारने छल। तौसीफक घर से मोबाइल, सिम कार्ड, डायरी आ किताबक अलावा बहुत रास चीज जब्त कयल गेल छल। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। कैमरा पाछा से सहयोग कर रहल छथि विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।